थुनिया पर गोली मारे, सैया हमार हो न थुनिया पर गोली मारे, सैया हमार हो न थुनिया पर गोली मारे। आज का दिन है खराब है का। आय जिप्सी से जा रहे थे आ जिप्सी का तेल खत्म हो गया, आ क्या द्वारा इमरजेंसी में साइकिल से आए हैं, साइकिल से आए हैं। इतना लेट लगता है? हाँ सिपाही, इतना लेट लगता है आने में? अरे लेट कैसे नहीं लगेगा, लेट कैसे नहीं लगेगा? हाँ? जिस जिप्सी से हम गए थे उस जिप्सी का तेल खत्म हो गया। तेल हाँ? क्यों न भराए? इमरजेंसी में हमको साइकिल से आना पड़ा, एक आदमी से पैंचा लिए हैं साइकिल, हैं? आ तब आए हैं। सर जाओ गैलन लेकर के, समझा, और तेल भरा के लाओ, तेल भरा के लाओ जल्दी। सर क्या बात, क्या बात है? ठंडा लग रहा है, कंबल दीजिए ना। क्या ठंडा लग रहा है, कंबल दीजिए ना। चट्टा कहीं के ससुराल में आए हो क्या रे? ससुराल में आए हो? सर मच्छर भी बहुत काट रहा है, मच्छरदानी दीजिए ना, तो कछुआ अगरबत्ती दीजिए ना। ये सब कर्म का फल तुम लोगों को मिल रहा है, जैसा किए हो ऐसा पा रहे हो, बुझा? मच्छर काटे चाहे तुमको उड़ीस काटे, हमको कोई टेंशन नहीं है। यो सर, यो भूख लगल है, खाना देबै? इडियट औरत कहीं का, आय? से के तुम जार खिला के मार दिया। सर पसंद नहीं छलै तऽ मारबै ना। मतलब को जार खिला के तू मार देगी? अब हमरा नहीं पसंद छलै, मारि देलियै। सर इसीलिए जेल में रहो, सर हो तुम। डाल दिए तेल। तेल डाल दिया? हाँ। ठीक ठीक है, हम जाएंगे एक घंटा में, एक घंटा में जाएंगे। थोड़ा सा अथी को भी देखना पड़ेगा ना। सर जिनका चाय पानी मंगवा दीजिए। सर यौ, ससुराल है क्या? सर वही मंगवा दे। सर यौ, नहीं बुझो ना। सर यौ, कने खैनी दियौ ना, खैनी खाए के मन करे है, कन बीड़ी पिए के मन करे, बीड़ी दियौ ना सर, नहीं मन लगे है कन अंदर में। बाप तुम्हारा कमा के दिया है रे, हाँ? चट्टा कहीं का बिरयानी के दे, सिगरेट आन के दे, तम्बाकू आन के दे। लगा दियो ना। मन नहीं लगे सर, टीवी एकटा लगा दितियै तऽ नीक रहितै, टीवी देखैत रहितियै। ससुराल में नहीं आया है तुम, जेल में हो, आ जेल में बहुत तरह जो है कष्ट होता है, वो कष्ट को झेलना पड़ेगा तुमको। हाँ अभी खाना का टाइम होगा। कौन हो तुम? मैं मंगला कैदी की बीवी हूँ। मंगला कैदी की बीवी? क्या है ये? बोलो तुम क्या है? खाने पीने का सामान। दिखाइए ना हमको। हमको चेक करने दो। सर इनमें तो खैनी ले जा रहा है। खैनी है, रखो रखो, ये अपने लिए रखो तो। सर तू तो खाए के आदत से खैनी। हाँ, हाँ। रखिए, जाओ जाओ उधर से जाके जाओ। वाह। प्रेम से आया है पति को चिप्स खिलाने के लिए। सर गेट खोल दीजिए। गेट खोलबै सर तब ने यौ। पहली कहली कथी सब लऽ के लिए सर? ओहिमे तऽ खैनी लायल छलियै, ओ तऽ निकाल लेलखिन दरोगा साहब। देखियौ खैनी के बिना हम नहीं रहि पाबै छी, बुझलियै? अभी हमर खाली जो है मंगला कुमार बाहर आएगा। ठीक ठीक। आइए बा। मान लो। केना छलियै हमरा बिना? अहाँके बिना हमरा एको अथी मन नहि लगै है जेल में, जेना बुझाय दम हमर घुटि रहल है, दम घुटि रहल है। पता है सौंसे सौंसे आलू रहे, टुकुर टुकुर ताकत रहे थारी में, आ रस तऽ बुझियौ भात दने तर दने बहैत रहै है, चौरठे भात रहे, आ रोटी के कारी खुट खुट जरल एकदम लकड़ी ने टाइट रहै है, दांत से टूटत नहि रहै, तेहन जेल के स्थिति है। एहन हमरा घर वाला एहन खाना खियाबै छै? अरे हमर घर वाला एहन खाना नहि खाइ छलखिन, ओ तऽ बसमती चाउर के भात खाइ छलै, लरम लरम फूलल फूलल रोटी हमरा हाथ एतनी टाका खाइ छलै, और अहाँ करिकबा करिकबा मोटका मोटका रोटी खियाबै छियै। ओ तुम्हारा ओ पति पता का है ससुराल दूए है गो रोटी क्या? दै है, कहियो के तऽ एकेटा रोटी दै, कहियो के देबे नहि करै है, तेहन सर, स्थिति है एहन जेल के। किया करै छी? जो मिलता वही खा, तुमको खाना पड़ेगा। चट्टा कहीं का ससुराल है रे, मटर पनीर मिलेगा तुमको? ससुराल है हाँ? लेकिन सरकार तऽ दै है कैदी सबके खाइ के लेल। अच्छा खाना खाना चाहते हो तो बेल करवा लो। बेल करा वकील को लेबै सर। बतियाओ। ए, नहीं है पैसा तो घर घरारी बेच दो। घर घरारी बेच देबै तऽ रहबै कतऽ? अभी एके महीना भेलै, 2 महीना किनके ओकर रखथिन, ओकर बाद हम बेल करा के 3 महीना पर अपने लऽ जेबै। हाँ। जब आओगी तब ले जाना अपने पति को, लेकिन अखनी जिसको जो है मिल रहा है खाना वही खाएगा। सर तऽ खाना भूखो का लागल, बुराई खाना के करता है। टाइम नहि भेलै, कखनी खाना लऽ के एबै? हैं? ए जाके पूछ के आओ, खाना बना, पूछ के आओ भंसिया को। सर एना करू ने, हमरा साथे साथे हमरा बहुओ के अंदर में बंद कऽ दिअ ने। दुनू प्राणी रहब साथे तऽ नीक रहतै कऽ आँय एक दूसरे के कमी महसूस नहीं होते। जा जा बहू हमर यहाँ किया खियाल छै हमरा बहू के? हमरा सबके। आँय? देखिए जो बोलियो काटी सब हल्ला करे जो ना करे सबके। बच्चा सब जो है जबिया में है, खाने लगता है कि सब मांगने लगता है कुत्ता बिलाई नहीं। हाँ? सर ई पगलवा के कहिया बेल होते? हमर बेलका हमरा बाड़ी वाला जगह बेच देम हम बाड़ी। बहू के घरका के मार दिया है ना। पागल है दिमाग घसकल। बाड़ी बेच देबे बाड़ी। खाना बन गेलै। बाड़ी बेच दे। बैसू अहाँ साइड में बैसू खाना के देखो टाइम। यहाँ रखो, यहाँ रखो। सुनू ना हाँ अहाँ जे है ना अखनी चलि जाउ कथी सब लेलियै ई अंदर में ई धर। सब राखि। हाँ रख लिअ। ठीक हम आबैत रहब। आबैत रहब। परसू आयब ना तऽ हम खाना बना कऽ लेने आयब। सुनू ना हे बीड़ी एक मुट्ठा धऽ लेब खैनी तऽ लऽ लेब खैनी तर में घुसा के रखब हे। दारुओ जे है ना तेल वाला जे शीशी है ना ओहिमे दारू धऽ देबै ताकि दू घोट के पी लेबै। ठीक है। आ कछुआ अगरबत्ती मच्छर वाला दऽ देबै मच्छर बड़ कटैत रहैया। ठीक हम लेने आयब। ठीक अहाँ ठीक से रहब। ठीक है ठीक है। ठीक हम तो भाईजी ए, जाओ थोड़ा सा खाई लेते जाओ। तो भाईजी क्या क्या खैनी नहीं देंगे तुमको। नहीं नहीं सुनू ना हाँ तो अपन कनिया लगे छै, हम सब की करिए यो एक ने बहुत महंगा है जेल में सामान। यो बोलू ना तऽ। हाँ। खैनी 200 के खोलू ना तऽ अंदर जेबै ने। छोटकी कनिया ककर। अरे सबको खाना खिलाएंगे बाहर आओ बाहर आओ। बाहर आए। हाँ बहुत स्वाद है सब। गिनती करो गिनती करो गिनती करके। बाहर आइए बाहर के आइए। करके के करके गिनती एक करो। हुआ अरे मटर पनीर। हाँ दो हुआ बैठा बैठा उसी जगह। तीन पागल चार हुआ पागल जी। बैठ बैठो जहाँ बैठा। प्रणाम 20 बार मत करो थुथना के तोड़ देंगे चोटा कहीं का। हो जाएगी। बैठो यहाँ पर। बैठो ना। गाजी वाला खाना खिलाएंगे। अरे दो बर्तन बर्तन दो पहले। पहले लाओ सर बर्तन भूख दो। लागल है जल्दी लाओ। ससुराल में आया है चोटा कहीं का मटर पनीर दो हैं? सारे ओकर तो थारी भेबे नहीं केले। उहे में खा लेते दुनू उसी में खा लेगा श्याम बाबू नहीं। सर हमारे केले खाब हमने खा। सर ई कोन खाना है यौ? आलू टुकुर टुकुर थारी में ताकि रहल है। खाइए, आ जो मसाला मिला जेना से बुझाय खाइए। भुजालो नहीं है खाली हल्दिए लगे है। जैसा मिल रहा है वैसा ही खाना पड़ेगा बुझा कि नहीं। नहीं तो पैसा है तो जल्दी बेल करवा लो आ जाओ अपना घर पर ऐसे खाना अच्छा से खाना। कम सिजवा तो देबै। वह ना कच्ची है देखिए तो टूटले ना टूटे एना देखिए होतै। तो टूटले ना टूटे है, देखियो छिलकै है। जलना कम है जरना कम है वहाँ पर जरना बुझा। नहीं है कन के जरना। हाँ, आखिरी सारा जरना जो है सरकार जो है गरीब के मोहल्ला में भेज दिया है। ठंडी है 30 डिग्री। सॉरी हाँ। कौन बात भेले सरकार को है कि एक नंबर खाना जेल में देता है आप लोग खाली कटौती करते हैं सब पैसा खा जाते हैं मार देते हैं हैं? तुम्हारा मेहरारू आता है उस चार फटकने के लिए वहाँ पर हैं? और दाल को बिछने के लिए जैसा बोरा में आता है वैसा सीधा उछल देते हैं टोपिया में बुझा कि नहीं। रे भाई ये आलू सलाद दांतों से काटबी तो नहीं काटे तो छोड़ ऐसा नहीं कहो कि फोन कर अपना अपना परिवार के आ जल्दी बेल करा के निकल जेल से। हाँ, बुझली रहे दही साला एहन खाना के खेते दुए दिन में मर जाब। सर ई खाना ओहे के मुबारक है खाओ खाओ हम घर फोन करै छियै बहू के। अरे मेरे लिए तो मटर पनीर पनीर दो प्याजा ये सारा चीज आएगा मेरे लिए पैकिंग आएगा ऑनलाइन से ऑनलाइन से आएगा। मैं ऐसा कैसा खाना खाऊंगा हैं? बंद करो बंद करो उसको बंद करो। ना हम जेल नहीं। कहता है कि मिले मैं उठा ले इसको। हाँ उठा लेते। वही यहाँ खोज रहा है तारी हमको चाहिए तारी सड़ते रहो जिंदगी भर जेल में। बाड़ी बेच भैया। हमरा हे बहुत हटाओ हटाओ बर्तन हटाओ। बाड़ी बेच में बाड़ी बेल करबे में काहे के काहे। सर लेकिन अहाँ के नीक नहीं है। सोना पकड़ खाना खेबे तो ठीक नहीं होगा। कैदी साहब के लिए खाना आता है आप लोग निक निक सामान खा जाते हैं आ सरल पाकल कैदी को खिलाते हैं आपको भला नहीं होगा। पर पिलुआ फट जाता पिलुआ फरेगा आपको। पिलुआ फट जाए। फट जाएगा पिलुआ आपको। पिलुआ तुमको फरेगा अहाँ के फरत पिलुआ तुमको फरेगा भुटिया भुटिया आय बोरा के बोरा माल कत जाए। बोरा के बोरा माल कत जाए। रे अपना घर भेजते हैं। हाँ, अपना मेरा भी तो बाल बच्चा है। ई सब के पुलिस वाला सब है ना। जहिया जेल से निकल के सबसे पहले एकरे मर्डर कर एकरे गोली मार गोली मारबो तोरे सार पुलिस वाला तोरे गोली मारबो। रुक ए देखो जवान मत चलाओ रे ठठिया देंगे सीधे हम ठठिया देंगे। अखनी दो चार गो रहता तब हम घुस के मारते अंदर में लेकिन अकेले हैं डर लगता है तेन अंदर नहीं जाता। ऐसा ऐसा बात बोलता है अखनी तुमको खींच के मारते हम सीधे अंदर में घुस के मारते। आओ घुस के मारो आओ आओ। लेकिन मैं अखनी दुइये गो आदमी हूँ त्या दुआरे बुझा कि नहीं। दुइये आदमी है तो क्या हो गया सर आइए ना। आइए ना भीतर। आओ ना। आइए। चैन करेगा रे, आइए चैन करेगा तू। आइए ना, आइए ना, आइए आइए। बाप रे बाप। हाँ, नहीं लगे, नहीं लगे। हाँ, थाना पुलिस बाप रे बाप रे बाप। बड़ा होइसे पावर पूछिए। आओ ना, 33 के पावर नहीं। पावर मर्डर के लिए तक और मर्डर कर देले। तीसरा ही के नंबर है। भूले से भी उसको नहीं तीसरा ही खोलना के नंबर है। आप ही ना खुलवाए हैं। मुझे अरे हिम्मत के साथ गए थे अंदर में, लेकिन सब हमको धर लिया। हथियार दै छी। है एना में साला हमको ही मर्डर कर देगा, हमको ही मर्डर कर देगा। आओ ना सर, ओकरो भेजू ना, ओकरो भेजू ना। किसी को नहीं भेजेंगे, है ना? पता देने छ धनिया पत्ता। हाँ देखे हुए हैं। चटनी खेने छियै। हाँ ओनाहिते पीस दे। आओ ठुकू ने कुछ के कैसा कैसा बात बोल रहा आओ ना के अंदर। है। वाह। गुस्सा लग रहा है कि क्या करें, बेबस हो जाते हैं। हम तो क्योंकि हमको अभी सर डंडा लेबा। हाँ डंडा लाओ, डंडा आओ आओ। जाओ सर, अंदर नहीं जाओ, अंदर नहीं फचारि दै छी, आब फचारि दै छी, आउ ना। डंडा लाओ ना। डंटा ये डंटा से कपर मंडल फोड़ब अहाँके। सब रंग के लोग रहे, पागल धागलो रहे मेरा जेल में, होंडा तो छीन याद लिया, रखो। मेरा होंडा छीन लिया। पागल धागलो रहे जेल में, तो याद रखो। डंडा लाइए। हमरा से माँ पागल घसके है ने, कोई उहे जेल में लाइए ना। आब तोरो कपार फोड़ दे। छीन लिए देखे। देखो वो सबको जो है भूले से भी ग्रिल मत खोल देना। आप ही तो बोलते हैं खोल देने के लिए। वो तो गुस्सा में कहे थे ना, देखा नहीं उसका परिणाम क्या हुआ। सो आई अंदर में जखने गए कि हमको कोकिया दिया, कोकिया दिया सब मिल करके। सर हमर बहू नहीं आया है बेल करा करके। तो तुम बात ना करेगा बहू से। मोबाइल मांगते तो मोबाइल देबे नहीं करते, कहते मोबाइल अलाउए नहीं है, तो कैसे बात बात करेंगे बहू करता से? है, बात करेगा। हाँ बहू से नंबर है। दीजिए ना, बहू से बात करेंगे, कहेंगे बेल हुआ कि नहीं हुआ, नंबर है। तुमसे बात हुआ कि नहीं हुआ। बतिया बतिया इधर हटिए ना, आप इधर आइए ना। बतिया नहीं उसको। लाइए कहाँ क्या छोड़ देता है। नंबर लाइए ना, हम डायल कर बोलिए ना। देते हैं। नंबर बोलिए ना। लीजिए ना, 95 पाता 94 चाकर, हाँ हाँ 97 98 99 लग एगो नंबर हमरो लिया, लगतै। बात करिए। लाओ ना बात लॉट में। मोबाइल घिस लेबे, बात करू। हेलो हेलो, कहाँ गया सर मेरा बहू? अब कहाँ गया से तुम जानो। हेलो, ये जल्दी आओ ना, बेल हमरा करा के ल जाओ ना, हमरा नहीं निक लगे है जेल में। ई कच्चे आलू के तरकारी टुकुर टुकुर तकैत रहे थारी में, हमरा नहीं निक लगे। दम घुट रहा है जेल में, कुछ दम छोड़े घुट दे है, रहा है। कोनो सुविधा नहीं है जेल में, जल्दी हमरा बेल करा के ल चल। ठीक है ठीक है, आओ आओ एगो जल्दी। नंबर हमरो सर, एक घंटा एगो नंबर हमरो के नाम हमरा माइक लगा दिया। तुम किससे बतियाएगा? मम्मी के माँ से बात करते सर। सर के लगा लगा दो उसको। लगाओ। 14 14 14 1 7 14 बोलिए। 14 14 14 1 7 14 नंबर लिए कि नहीं? हाँ बतिए बतियो ना। बच्चों ना। गे मैं गए गे हम पकड़ लेलो पुलिस वाला के, हम कुछो नहीं करली गई। ई कथी दूर हमरा क के फंसा देलक, सोपिया तोपिया धऽ के हमरा। ओ बंद करो, बंद करो, बंद करो। आ रहले बाड़ी बेच दिए माय। क्या कहीं निकालने वाला बोलता रहता है। दर्शक बंधु आप लोग क्या देख रहे हैं, क्या देख रहे हैं? हम क्या कर सकते हैं? ए? सरकार जैसा दे रहा है वैसा ही हम बनवा देते हैं खाना, ए? जो ये सब कैदी लोग खाएगा। हम्म? लेकिन क्या करता है क्या नहीं करेगा उसका मुताबिक हम कैसे कर सकते हैं? हमको जो ड्यूटी मिला हम वो ड्यूटी कर रहे हैं। बुझे अगर कुछ भी कहना है तो सरकार को शेयर कीजिए कोई बात, उसको उनसे अपील कीजिए कि कैदी को इस तरह का खाना नहीं दीजिए, आखिर वो भी इंसान है। हम कुछ भी नहीं कर सकते, कुछ भी नहीं कर सकते। एक कहावत आप सुने होंगे कि इंसान को न जेल का चक्कर लगना चाहिए न हॉस्पिटल का चक्कर लगना चाहिए। जिसका नसीब और किस्मत खराब होता है वही जेल में आता है। तो कान खोल के सुन लीजिए आप लोग, आप लोग कोई ऐसा कदम ना उठाएं ताकि आपको जेल में आना पड़े। सही काम कीजिए और जिंदगी जो है सही से गुजारिए, कोई दिक्कत नहीं हुआ, कोई परेशानी नहीं होगा।